ओकरा कहै छै लत्ती भाग लिअ, हवा लागि गेलै। हे जे भेलै से भेलै, काम कर ने। कतबो काम करै छी तऽ घर पटी आबै छौ तऽ दोसरे भाषा बजैत रहै छै। कतबो करै छी तऽ डस दै छौ। नहि तऽ हमरो लेल नहि जाइ छै घर पटी। हेरो दिन छोट कर छै, फटाफट कर ने। हँ। काम से मतलब ककरो कुछो भए गेलै, तोरा हमरा कोन लेना देना? काम से मतलब। गाम समाज कोनो भागमे नहि है, सभी किछु भाग लिअ। अखनी नहि छै गाम यौ समाज। ठेकेदार साहब, केना छै? टाइम कते भेलै सेहो देखै छियै? यौ, अहाँके एको दिनमे यौ उल्टा देबै तब ओ कहबै काम केलियै। काम देखियौ, पैसा ने लेने छियै यौ। के मंगनीये करै छै यौ? मंगनी नहि करै, लेकिन पैसा ने लेने छियै। पैसे देने छियै यौ, सोना नहि ने गैर गाछ देने छै। सोना गिन के नहि, पैसा के सोना होइ छै तऽ सोने के पैसा होइ छै। ई पैसा बात सब दै छै। एना ओहिसँ टटल जगह ऊपर के पैसा यौ। ओहिसँ ऊपर जे देने रहितियै ने, पैसा सब दै छै, सोना दियौ, चाँदी दियौ, तब बुझतियै। हँ हे, सोना देने छै। काल्हि जे छै जे 6 टा लेबर रहै, आइ कएटा यऽ? दू तीन देला के तही मे काम हेतै? कारण दुइ आ दुइ दुइ चारि आ एक पाँच। हमरा जे छै से बाँस लेनाइ अत्यंत जरूरी भए गेल छै माघमे। बासे ने अहाँ बाँस लेबै? तऽ माघेमे। एते दिना बाँस नहि लेने रहियै यऽ? घरमे नहि छै बाँस, लेल नहि छै नया घर। दुआरे पर सुतै छलियै? सुतै वाला घर तऽ दोसर छै, तऽ आब नया बनतै तऽ नया रहऽ पड़तै यौ। कतऽ बना कऽ खाइ छलियै ने, भनसा कए कऽ खाइ छलियै ने? भनसा कए कऽ तऽ अखनियो चलै छै। तऽ ई नहि होइ छै ने कोनो चीजके, एते हड़बड़मे जल्दी घर बनबैके जरूरी रहै? काम करबे नहि करबै यौ, एके दिना उल्टा देबै तब हेतै। बड्ड माथा पैची करै छै। यहाँ जी यहाँ। अहाँके टिको देला हमरा बेकार। एते दिना काम केलियै, यहाँ नहि हम नहि देखै छियै घर पटी। हँ, नहि तऽ अहाँ नहि घर पटी। कते कालमे तऽ पाँचटा काँटी उखाड़ने रहै छियै। अपना रहै छियै ताबत धरि काम करै छियै, आ जखनी हम चलि जाइ छियै अहिना। तखनी घरोके जनी जात जे छै से ओहो जेतै। देख ले भैया, हे ई काम नहि करे तो हमरा बुझि पड़ै छै। एते गाय लोग बजलकै हँ। हेरो है, राम नहि करबै काम तऽ। अना सुनू ने, अनियो कहै छी। एकरो से 30 छै। अपना से रहै छै आ तब एकरो से जासूस छै। कथी कहै छै? की कहै छै जे हम जे 9 बजे हमरा सब दिन बाजार जेनाइ रहै छै, आ बाजार जाइ छियै 4 बजे साँझ पड़ि जाइ छै आबैमे। दिन छोट करिते रहबै नहि तऽ काम करतै? से तऽ नहि करब, देखैत रहै छै, गप करैत रहै। हम की कहबै आबि कऽ से कहू तऽ? पूरा ध्यान देने रहियौ एहि सब पर। गप करैत रहै छियै? ए, चुपू ने। ए तऽ की करबै? दवाल सब जाके गप करबै कि लोगे से गप करबै? गप काम करबै। करैत कला गप काम नहि करै नहि छै। करै छै, गपो करबै, हाथो चलतै। यहाँ चलत नहि हाथ। ए कहियो कमा के खेने छियै? बुझबै कमबै मे की भाव पड़ै छै। कमा के नहि खेना छै तऽ ओहिना काम करबै। अनेरे बिल्डिंग दै छियै पैसा ने। ई नफा के माल सफा मे छै, एक कमाया 10 पाया सेवा। एने ओते नहि बाजू। बच्चा नहि करू बेसी, से कहि दै यहाँ छी। आरके तऽ कोनो भाई हमरा ठीका पूरा दिया। ए लुइ रहते ने, यहाँ नहीं बहुत ठिकेदार भेटते हमरा। खाली तऽ ई कहलकै जे नहि रम खेलना ठिकेदार जे मिस्त्री सब राखने छै, हेवी मिस्त्री। ए हमही ओ अहाँ कहिया छोड़ि देतियै। नहि, ओ बुझना छै, ओ नहरो मे रहै तऽ ओकरा नहरा मे बहुत काम केना छलियै। हमरो घर जा बनेलहुँ। नामी छै सप्तरी जिला मे रम खेलना। कहि देबै तऽ कोइ ठिकेदार आ पेटीदार नहि हप्पा टांग फंसा, सेहो बुझि लियै। ठीके छै, लेकिन काम कए देलियै ने, आब केलहा ढलहा मे किछु किछु नहि करू। बढ़िआँ छै, बढ़िआँ ई छै। नहि करतै, जाउ ने अहाँ अपन। लेकिन यौ हँ। पैसो खाय लगा देबै आ सबटा एके रंग नहि ने दै छै, पैसो उठा देतै। अथी पैसा मांगब ने? हँ। यौ भैया, एकरो के पैसा ले जाबे काम सफाइ ता पैसा नहि देबै। पहिने पैसा लऽ कऽ घरमे जाकऽ बैठ रहतै, ओकरा जाय पैसा काल्हि देबै। रहै 6 टा, आइ लाभ लेकिन 3 टा। 3 टा। आ काल्हि भए जेतै असगरे। ले जाउ। पैसा जखन काल्हि ई सब ओ नहि घरेमे बैठ रहतै। हँ, तऽ से तऽ हम अहाँ आबै अपन काम छी। करू, चलू। ए, नहि यौ, फरिया दिअ हमरा। छै छै, घरमे छै। अहाँ काम करू ने, हम दए देब पैसा। पैसा के टेंशन हमरा ने छै, अपना आरके काम कर ने, पैसा तऽ ओ अपने मने देतै। एना सुनू तऽ बुझाइ जे छै मालिक ओते बजैत रहै छै तऽ कथी लए ओकरा मुँह लगबै छै? एहनो मालिक होइ छै? हे, ओ तऽ ओहिना बुझैत रहै, हमही अहाँ लग पठेलहुँ, कहलियै यहाँ के की नहरा में हम घर बना देलिए, बहुत मकान बनलै, लेकिन ओहन मॉडल के मकान देखलिए अखनी तक? से तऽ नहि देखली, तब ने हम अहाँ लग पठेलहुँ। लेकिन यहाँ के बाप भाय बड़ी अस्थिर कर रहे, बड़ी हिसाब से बजे बेचारा। बुझलियै, हमर भाय बाप अस्थिर छै। बड़ा हारा चढ़ले रहे छै बस। ये भरि दिना रहि जात, जे दिना घर में ओहि दिना, जे दिना एकर विदा रहत ओहि दिना हमरो के फोन कए के कहि देबै नहि आबै लए, नहि तऽ मारि भए जायत। हेतै, अहाँके आओर काम करू, अहाँ बैसलो रहबै तैयो हेतै। हेरो कर, हेरो कर खराब। 4 टा के ऐसन करबाबै। करे दियौ ने, तब काम करे ला बैसू, गेलै अपन काम करे। चाहियो ताहियो के टाइम भेलै, चाहियो ताहियो सब ओहि कुछ सब बनि के तैयारी छै, चाहियो देबै। चाय देबै मे देखै छै, जलखै आनलो छै, बनबऽ दियौ ने, सब किछु दाम खाइ ले। नहि, टाइम भए गेलै, खाजा खाइके टाइम भए गेलै, ताहि दुआरे। हमरो सब कथी लए ओकरा से किच किच कर दै छै? खतम ये, ओ आदमीए नहि ये ढंग। नीक से से ठकाउ। ए खो बढ़िया से कए दे, अपने समांग छियै, हमहूँ तऽ आब बैठल छियै, कनि दम मारै छियै। तऽ हेतै हेतै, हमरो करिते छियै बाबू। बैठा देलहुँ हमर तऽ लागे खटपटिया। ए एते बुझे वाला लोग तब एते घर परिवार रखना छै। 10 टका के नौकरी करै छै, ओहिमे से 8 टका यहाँ बचबै छै, 2 टका सब लै छै, तब नहि मकान छत। हम तऽ से तऽ करबे करै छी। आ ओ तऽ ओ एना साल के ओना उड़ेतै। एना ई ओते ध्यान नहि दै छै ई काम पर, खाली लेबर मजदूर कब पेरे वाला बात करैत रहै छै। जेना आइ काल्हि लोग बुझबे नहि करै छै एकर बात। तऽ कहब नीक से काम ताम कए देतै। खूब बढ़िया से करतै। एको देखियौ तऽ एकोटा काँटी दूर हुअ दै छै? जो ने ओकरे से तऽ एकोटा कोकियाइ छै काँटी दूर नहि। और राइट मारै छै काँटी आ तकरा घींच लै छै। और काँटी ताँटी घटत तऽ कहि देबै, नहि जेतै। हमर मिस्त्री सब छै। फटाफट ने काँटी कम। ए मसाला तसाला सान भी ओना काम कर देखै नहि छी, घर पट्टी छै कनि खचर तऽ करिते छै हमरो काका, करिते छै। मसाला तसला बना कऽ गहूँम सब जोड़तै तब बेसिए के बना ले। एक रति ओवर टाइम में कनि 5 मिनट बेसिए के आदमी तबो नहि जाओ। हम पैसा तऽ छी ने के सब चाय बना कऽ। जाओ जाओ जाओ, चाय लाओ। हेतै हेतै, दिनो छोट कर छै, आधा घंटा बेसी देबै नहि। बुझि गेली तऽ हम बजबे नहि करब। नहि बदल सुन छै सब करे। सबटा के हमर सब ओरिया देबै, जाओ यहाँ चाय लए के जाओ। बाहरो झुकू ने, चाय बना कऽ आबै छै बाबू खट करा से। सबटा के जर कए देलियै, नीक लगो या नहि लगो ओते बात नहि बुझै छी। जहर बचा देली। देखै छी ने करैत रहै छै खाना खाना, एहनो घर पटी होइ छै। कल लगा देतौ, काम नहि करऽ देतौ, बजबैये मना रह। आइ जनी जाय देखी तऽ कते बुधियार पढ़ल लिखल छै, पढ़ल लिखल छै। हम एकरा बाप रे बहुत दिन समझाइ छलियै। हमरो के लइए नहीं। करोड़ के ओहि टाइममे नहि रहै, दोसर साइड पर काम करै छलियै। ए एकेटा बात छै, जन जाइते पर पा कऽ हम एलियै एहिठिना, नहि तऽ एहिठिना एकर काम करै लए नहि गेलियै। रोकल ना रो, ठिकेदार बड़ नीक पकड़ा जो बाबू। नहि, ठीक बा, नीक छै। तोरो के टाइम पर सब चीज भेटतौ। तू देख ने, ए गिरिये मंत्री के हम फुसिया लेने छियै तऽ बात कोन छै? ओकर बापे के दिल जीतना छै तऽ मह मह करै छै। कतबो खिसियाल रहै छै, ओकर घरवला जी केहन के बोझ के पठा दै छै, नहि देखै छी? ले।